देखियौ, लड़की देखै लए गेल छलियै हन पोता लए। सभगोटाके कहिए कऽ गेल छलहुँ हन। हमरा तऽ लड़की बड्ड सुन्दर पसन्द पड़ल, बुझलियै? आ सभ गपशप सभ भऽ गेलै। हैया हैया, देखियौ ने, आब कहै छियै फेरसँ सिखा दै छियै हिनका, एकरा सबके। कनिया, कनिया! की कहै छथिन? आ कनि बौओके शोर करियौ, बौओके शोर करियौ। दुनू गोटा बैसू, दुनू गोटाके सिखा दै छी। देखियौ, लड़की हमरा बड्ड पसन्द पड़ल आ कहाँ दिन बौओके पसन्द पड़लै हन। हमरा पोताके गपशप केलकै हन, पोतोके बड़ पसन्द पड़लै हन, बुझलियै? तहन आब जे छै से अहाँ दुनूके सिखा दै छी, दुनू प्राणीके, बुझलियै? जे ई विवाह जे छै से आदर्श हेतै, आदर्श विवाह करबै। दहेज तहेजके एहि कोनो आब जे छै से नहि छै। दहेज मुक्त मिथिला बनैके छै, बुझलियै? दहेज मुक्त मिथिलाके एखन अभियान चलि रहल छै। ताहि दुआरे दहेजके खिलाफ कोनो जे छै से, दहेज प्रथा जे छै से बहुत खराब होइ छै। लेनदेनके कोनो बात नहि। हमर बियाह सुनियौ ने, हमर बियाह ताहि जमानामे जे भेल छलै से हमरा सबके बियाहमे, हमर बियाह आदर्श विवाह भेल छै, बुझलियै? तऽ हम पोताके बियाह करबै तऽ ओहो हम आदर्श करबै, बुझलियै? दहेज मुक्त मिथिला बनैके छै आ कोनो माँग नहि, किछु नहि। कनिआँ देखलियै, कनिआँ बड्ड सुन्दर पसन्द पड़लै हमरा सबके। आ कहै छी, ठरगर नाक छै, डोका सनक आँखि छै, आओर की चाही? देखै सुनैमे तऽ कनि कमो रहतै तऽ चलतै, ओहि लए कोनो बात नहि, लेकिन कनि चालि स्वभाव देखलियै बड्ड सुन्दर। घरके कनिआँके मायके व्यवहार देखलियै बड्ड सुन्दर, परिवार बड्ड सुन्दर आ पढ़ल लिखल, चालि स्वभाव ई देखलियै, हमरा तऽ मोन गदगद भऽ गेल, बुझलियै? लड़की बड्ड पसन्द छै आ हमरा पोतोके से लड़की जे छै से पसन्द छै। तऽ आब हेबे करतै बियाह आ बियाह हेतै तऽ आब कहब आगू। एहिमे एकदम आदर्श विवाह करबै। दहेज मुक्त मिथिला बनैके छै, बुझलियै? दहेज मुक्त मिथिला बनथिन आओर आदर्श विवाह हम पोताके करै लए जा रहल छी। लड़की देख कऽ अयलहुँ हन। अहूँ मिथिलावासी सबके कहि दै छी एहि बातके, सब गोटाके ध्यान राखब जे दहेज प्रथाके कनि आब खतम करू। ओना तऽ बहुत जागरूक भऽ गेलखिन हन सब मिथिलावासी, अपन एहि मामलामे बहुत जागरूक भऽ गेल छथिन। दहेज मुक्त